आग्रह करब प्रोफेसर केदारनाथ झा जी सँ जे 2 मिनट में अपन बात राखथि। आदरणीय अध्यक्ष महोदय, कहुना हमर कंठ बाजि गेल। नौकरी देलक मधेपुर, ओ 45 से 50 मिनट पढ़बै देलक, भखराइन बजौलक, 2 मिनट समय देलक। बात तऽ मानै पड़त। एहिठाम एहि भखराइन गाममे हम 50 बेर आयल छी। लक्ष्मीनाथ गोसाई लगमे जँ नहि तऽ लक्ष्मीनाथ बाबू लगमे, आओर हुनकासँ बहुतो ज्ञान आ कॉलेजक समस्याके निदान करौने छी। साक्षात लक्ष्मीनाथ हमरा लऽ के जाइ छलाह। एतऽ भेटै छलाह के तऽ असरफी, ओहि लेल लोकके जाय पड़ै छै सोनावला ओहिठाम पाइ लऽ कऽ, हमरा असरफी एतऽ भेटै छलाह, बुझलियै? आओर बगलेमे बैसल छथि, हुनका की कहियनि, एखन तक गाँवमे अपने कहलियनि हेँ उपनयन नहि भेलनि हेँ। जँ मिथिलाके मध्य लेबै तऽ ओकर मेह पड़तै मधेपुरमे। आब ओ खुट्टा बकरैनमे गड़ाय आ कि रहुआमे गड़ाय, पूरा पश्चिम उत्तर दक्षिण जतऽ कतहु लेबै से मेह पड़तै मधेपुरेमे, कतहु मध्य पड़तै मधेपुरमे। तैँ मध्यपुरसँ ई मधेपुर भेल छै। भखराइन चीज भखरि जमि जाइ छै तऽ बहुत चीज खाइमे नहि नीक होइ छै, मुदा भखराइन गाम लक्ष्मीनाथ गोसाइ चुनलै तऽ ई गामके किछु विशेषता तऽ रहल छै। आइ बहुत रास सिद्ध पुरुष छथि, हुनका सबके हम प्रणाम करै छी। मधेपुरमे 3 साल तक सांस्कृतिक समिति विद्यापति पर्व मनौने छल, जाहिमे स्मारिका छपै छल, और एकटा स्मारिका स्मृति नामक स्मारिका लक्ष्मीनाथ गोसाई के नाम पर छपल छल। बहुतो गोटा घरमे हेतनि लक्ष्मीनाथ गोसाई विशेषांक मधेपुरमे प्रकाशित भेल अछि, ओहिमे लक्ष्मीनाथ गोसाईक बहुत ज्ञान भेटतै। जँ 2 मिनटसँ कनिए सीमा टेपिए गेलहुँ तऽ हम ककरो कनि पक्षपात भइए जाइ छै। हमर पिता नहि, मैथिली किरण जी पर 2 शब्द हम बाजब। आन्दोलनी छलाह, गरीब छलाह, जीवनीसँ नहि मतलब, हमरा केटा मतलब है जे किरण जी सुच्चा मैथिल छलाह। 1943 ईस्वीमे हुनका नहि स्वीकार छलनि, हुनकर हाथक लिखल पोथी छनि जे हुनकर बेटा हिंदी माध्यमसँ बाल पोथी पढ़नि, आ ओ बाल पोथी लिखके बेटाके देने छथिन, दोसर प्रति लिखके हमरा देने छथिन। ओहिमे सँ हम 2टा पाती हुनकर मैथिल देखा दै छी। ओना ओहि पोथीमे 43 ईस्वीमे लिखने छथिन, इंग्लैंड रहैए गोरा जाइत आ होइए ई बड़ अरजाइत, बच्चाके एहन शिक्षा देनाइ हुनकर राष्ट्रीयताक प्रतीक सेहो छल। शिव शंकरे जी उद्यान के लिखने छथि, ओ 16 खड़ी जेना कहलखिन जे ओ सब अक्षर पर लिखलनि, तेना 16 खड़ी ओ लिखने छथि, बच्चा लए, हमर भाय लए, हमरो लए, छकरू शीशो होयत चोट, छागर नहि उगै अछि बोझ, छितनीमे नहि राखू आम, छीतू चरमे खेरही धान। ठीके जुआयल धान चरमे धरि। तहिना ओ दोसर अक्षर पर देने छथिन, ठकना आनत धानक बोझ, ठाढ़ होइ नहि सरी कर भाय सोझ, ठिकरी पनही पहिरत पंडित, ठीक काज से होइ छै दंडित। नीच वाक्यक शिक्षा सेहो देने छथिन, नीच वाक्यक शिक्षा देने छथिन। करय खुशामद, करय खुशामद जकरा पान नहि तकरा सर अखरिया। ई बच्चा लेल लिखने छै, करय खुशामद जकरा पान नहि तकरा सन अखरियान, कचरी छाड़ल तिरहुत गाम, फुफरल अम्मट के किछु नहि दाम। माने शुद्ध मैथिली लिखलनि, सुच्चा मैथिली लिखलनि, मैथिलीक आन्दोलन कयलनि, मैथिलीमे विचारधारा साहित्यक स्तर जे किछु छलनि से ई लोकनि मूल्यांकन करथिन, हमरा ओ योग्यता नहि अछि। किन्तु बेटाक रूपमे हम बचपनमे हुनकर लिखल बाल पोथी पढ़ने छी, जे एखनो किछु अंश ओकर सुरक्षित छै या एडिट केलनि हँ। सएह पहिने घरमे मैथिली लाउ, चौक पर मैथिली लाउ, बाबूके जियाउ, माँके जियाउ, बैनर मैथिलीमे लिखू, तखन किरणजीके आत्माक शान्ति हेतनि। उपनयनक कार्ड मैथिलीमे छपाउ तऽ किरणजीके आत्माक शान्ति हेतनि। किरणजी सनक आन्दोलनी आत्माक तखन साथ हेतनि। सरस्वती पूजामे जगत जननी बज भारती कतहु नहि, आ ब्रेक डांस आ भोजपुरिया गृह, ओकरा अपसंस्कृतके हटाउ। आ हम भखराइसँ उम्मीद करब, एहि साहित्यांगनक मंचसँ उम्मीद करब, सुमित सिंहसँ उम्मीद करब जे ओ एहि गाममे अबैवला सरस्वती पूजा, अबैवला लगनमे बियाहक कार्ड, जाहि गाममे जे उपस्थित छै अथी छै बैनर छै, तकरा मैथिलीमे बनवाबै, मैथिलीमे एकटा आन्दोलन जन्म हुए, जाहिसँ मैथिली आगू बढ़त। मिथिलामे मैथिली नहि भेटत, पोथीमे मैथिली भेटत, गाममे मैथिली चलू चलू। एहि शब्दक संग हम किरणजी या विद्वानक आत्मा शान्त हेतनि, मैथिली सुधार हेतनि। जँ गोसाई भैयोके लक्ष्मीनाथ मैथिली नहि बिसरला तऽ हमसभ तऽ साधारण मनुष्य भऽ के मैथिली बिसरी तऽ अनर्गल छी। बहुत बहुत धन्यवाद सर। आब स्थानीय दूटा व्यक्तित्व बैसल छथि, श्रीमान सोहन मिश्र जी और विश्व मोहन झा जी से आग्रह, श्रीमान सोहन मिश्र जी से आग्रह जे 2 मिनट आ मात्र 2 मिनट। पीड़ा हटल ने, पीड़ा कथी छै? कखनो के अथी भए गेल। सहसा वैकुंठ कैलाशयो आनंदैक विलासनी शशिगता नंदाननांकारणम मातः श्री कुल कुंडली प्रिय कले काली कुलो दीपिने भूयस्वां प्रणमामि रुद्र वंदे मामुद्धरत्तमुपति। परमादरणीय अध्यक्ष महोदय, बहुत वक्तागण तऽ कहि गेलखिन हँ। हमरा सभक गाम रहुआ छी, घर रहुआ छी। रहुआ भखराइनमे ई दुनू गाम ककरासँ परिचय होइ छै ककर, से केओ आइ तक नहि स्पष्ट कऽ सकलै। तैँ लक्ष्मीनाथ गोसाई एतऽ आबि कऽ साधना केलथि, तखन प्राप्ति केलथि, प्राप्ति भेलनि। हम बहुत दूर घुमलहुँ भारतवर्षमे, बड़का बड़का बाबाजीसँ हमरा भेंट भेल। ओ कहलथि जे अखनो लक्ष्मीनाथ गोसाई पारसमणिके पूजा करै लए अबिते टा छथि नित्य। से साधनाक कालक्रमे बहुत साधकके भेटलखिन आ भेटैत रहलखिन रहुआमे। रहुआ भखराइनके लोकके कार्य छियै जे एहि बातके आगू तक बढ़बैत रहै। किएक तऽ लक्ष्मीनाथ गोसाईके हमरा सब लग भजनावली अछि, जकरा केओ भजनमे आब गबै नहि अछि। हम एहिबेर गेल छलहुँ जगन्नाथपुरी, भोरका पूजा जे सबसँ पहिल छै ताहिमे जगन्नाथपुरी मन्दिरमे घुसलहुँ जेना तेना। ओतऽ जखन कहै जे पूजा अखन खुजबे नहि करतै मन्दिर, हम पुछलियै क्या हो रहा है भाई, तऽ कहलक जे देखते रहिए क्या होता है। कामो देखलियै पाछूमे भजन स्टार्ट भेलै। भजन जहन प्रारम्भ भेलै तऽ भजन होमऽ लगलै, परातीसँ स्टार्ट भेलै। तकरा बाद पराती गेलाके बादमे फेर हुनकर भगवान कृष्णके भजन भेलनि। हम पुछलियै जे ई सब दिन होता है, ई कब से होता है, सो यहाँ का अभी आदमी कोई नहीं कहेगा। तऽ भजनावलीमे लक्ष्मीनाथ गोसाईके जे भजनावली छनि ताहिमे ई छै जे जगन्नाथपुरी जहन ओ गेल छलाह भजन करैत, तऽ ओतऽ जे पंडा सब छलै से जखन ई ढोलक पर थाप देलखिन तऽ हिनका अपनासँ भगा देलखिन। कहलखिन जे अहाँ जाउ, अभी नहीं होगा, जाओ। कहलखिन ठीक है, ई चलि गेल। चलि जहन गेला तऽ मंदिरके द्वार अपने बंद भऽ गेल स्वतः। बड़का तब 4 गो जे मठ छै ताहिमे ओ चारू धाममे से एगो छै। भेलै जे केना भेलै ई बात, भेलै जे किया बन्द भऽ गेलै आपसँ आप मन्दिर। ओकरा फेर भेलै जे किया, तऽ कहलकै एहिठमा एगो भजनिया आयल छलै, ओकरा भगा देलियै ताकि बन्द भऽ गेल। कहलखिन ताकऽ कतऽ छै। आ लक्ष्मीनाथ गोसाईके जे मण्डली छलनि तिनका खोजि कऽ अनलकनि आ फेरसँ हुनकासँ भजन गबेलकनि, मन्दिरके पट अपने खुजलै। ओहि परम्पराके जगन्नाथपुरीमे एखनो तक आइ तक भऽ रहल छै जे ओ भजन भेलाके बादे मन्दिर खुजतै। रहुआ आ भखरैनक लोकसँ हमर आग्रह जे ओहि भजनके पारसमनके ओहिठमा ओ सिद्धि प्राप्त केलक पिपरक गाछ तरमे, इएह लिखलमे आबि रहल छै कि ओहि भजनके रहुआ भखरैनवलाके सबसँ पहिल कार्य छियै तऽ बेसीसँ बेसी बढ़ावा दऽ कऽ बेसीसँ बेसी लोक ओकरा गाबै। हम सुमन जीसँ आग्रह करबनि जे एखन नवका भजनिया भेला हँ, खूब गाबैत लक्ष्मीनाथ गोसाईके भजन। आ भजन हमरा सब लग बहुत संग्रह अछि, यदि जरूरत होनि तऽ आबि कऽ लैत आ मतलब ओकरा गाबैत। आओर लक्ष्मीनाथके गोसाईके बारेमे जे किछु कहब से हमसब की कहब, बड़का बड़का वक्ता सब कहले ने, हम इएह कहि कऽ अपन सब कवि रहब। बहुत धन्यवाद सर। अब श्रीमान विश्व मोहन झा जी से आग्रह जे 2 मिनट अपन आशीर्वाद। हमरा कहक बात नाथ गोसाई आ कात्यायन गोत्र में बेसी संबंध। एहि बात लऽ कऽ कात्यायन गोत्री से इतर जे एहि गाँवमे छथि से तकलीफ नहि करियै। मानि लिअ करीब 14-12 आना तऽ कात्यायन गोत्री छी, 2-4 आना जे छियो तऽ कात्यायन गोत्रके भगिनवाने हो गेल, ताहि दुआरे ओहो सब सएह भऽ गेल। आ हम एहि दुआरे कहि रहल छी जे ई तऽ भेल मानि लिअ कि जे दरभंगा जिला मधुबनी जिला वगैरहके बाद एम्हुरका पचपड़िया मिथिलाञ्चल आ पुबरिया जे भेल सहरसा, ओ बनगाँवो जे छै से कात्यायन गोत्री प्रधान छै। हम नौकरियोमे रही तऽ एगो मोहन खाँ छलाह हँ, एगो मोहन खाँ आ हमर जे एगो भागिन युवक ढंगावला से हुनकर जमाय एहि बेर ओ नहि गेल। तऽ अहाँ जे भागलपुरमे टी एन मे पढ़ैत रही प्रधान कार्य सर। हेलो अच्छा हाँ, तो सर हमारे जो डी I T college है रहै मनगाँव, मनगाँव के खूब विद्यार्थी छलाह हैं, टीचरो वगैरह छलाह हैं, बड़ा विद्वान सब, जो ओहू गाम पर जे बहुत कृपा जिनकर आइ जिनकर हमसब मना रहल छी। और लगैए जे कात्यायन पत्री जे बनगाँव हुनका सब पर जेना कृपा है से हुनकर केहना कृपा कि एम्हरो भगरैनो पर आ बगल पर रहू। अच्छा, आ जाहि समयमे जे ओहि समयमे संस्कृतके प्रधानता रहै, संस्कृतके जखन प्रधानता छलै कि देश आजाद नहि भेल रहै, गुलामे रहै, तखन एक से एक दिग्गज विद्वान एलै जे बिहार उड़ीसा वगैरह मिलाके जखन छलै हँ बंगाल, तखन भूधर बाबू से यूनिवर्सिटीमे ज्योतिषमे टॉप केलक। तकर बाद सुरेश जी सभा खानदानमे, दशरथ जी सभा खानदानमे हाँ, तो दशरथ जी सभक खानदानमे जे रहथिन से एक से एक विद्वान भेल। दशरथ जी के पिता सेहो कवि रहथिन आ विद्वान थे एक से एक। एक समयमे बहुत पहिने दरभंगा महाराज तरफसँ बहुत परीक्षा होइत संस्कृतमे जिनका बड़ दाबी रहनि जे हम बड़ विद्वान छी, ओ धौत परीक्षाके वास्ते दरखास्त देथिन ओतऽ दरभंगा महाराज लग, आ सब विषयके विद्वान सभक जुटान होइत रहनि। यदि ओहि सब विद्वान सबके अहाँ हरा देबै तहन धौत परीक्षामे सफल सफल अहाँके मानल जायत, आ से नहि करबनि तखन नहि। तऽ दशरथ जीके पितामह नाम कनि बिसरि रहल छी, नहि ओ तऽ पिता तिलक दत्त झा, कृष्ण वल्लभ झा छलनि। तिलक दत्त झा। अच्छा, ठीक रहौ, तिलके दत्त झा भेल। तिलक दत्त झा जखन नामी विद्वान भेला आ उम्र कमे रहनि, तखन ओ गेला अपना चाचाके संगे दरभंगा राजमे जे हम भोज परीक्षाके वास्ते आयल छी। सब विषयके विद्वान सबके जुटायल गेलै, आ तकर बाद की भेलै तऽ शास्त्रार्थ भेलनि, सबसँ सबके पराजित कऽ देलकै। ओ बूढ़ सब बड़ लज्जित भऽ गेल। ओ सब षड्यंत्र केलनि कि दरभंगा महाराजके ई कहल जाय जे आइ तक एतेक कम उम्रमे धौर परीक्षा उत्तीर्ण केओ नहि भेलै, इतिहासे नहि छै, ताहि नाम पर हिनका छाँटि देल जाय। वएह विषय हिनका कहल गेलनि, जतेक कम उम्रमे से अहाँके आइ लेबऽ चाहै छियै से तऽ रिकॉर्डे नहि छै, तैँ अहाँके ई नहि हैत। तहन ओ केहन तेज रहथिन, कहलखिन जँ अवस्थासँ होय, जँ योग्यतासँ होय तऽ हमरा हुए, जँ अवस्थासँ होय तऽ करीब 80 वर्षक बूढ़ हमर चाचा छथि तऽ हुनके देल जाय। एहि बातक जवाब किनको नहि भेटलनि आ ओ ध्वज उत्तीर्ण भऽ गेल। तऽ कहैके माने एहि देशके संस्कृतक मामलामे से एक से एक विद्वानके, एम्हर स्वर्गीय कृष्णदत्त झा, ओ तऽ आओर नामी, ओ काशीमे ज्योतिषके विद्वान रहथिन आ पाछाँ प्रिंसिपलो भऽ गेलखिन एकटा कॉलेजमे। आ जहिया हुनकर देहान्त भेलनि तऽ कहल गेलै कि काशीसँ से संस्कृत विद्या उठि गेल, ज्योतिष उठि गेल। एक से एक ई उदाहरण सब अछि। आब आधुनिक भारतके बात आउ तऽ आधुनिको भारतमे एक से एक विद्वान, विद्वानके गुरु, गुरुके गाँवे ई भऽ गेलै। बुझू जे हरियाणामे गुरुगाँव छै एकटा, ई गुरुगाँव, ओ गुरुगाँव किया छै? गुरुएके नाम पर छै। दुर्योधनके जे गुरु रहथिन के द्रोणाचार्य, तऽ द्रोणाचार्यके ओ हरियाणामे एकटा घर बना देने रहथिन। महाभारतेक समयके बात छै। ओतऽ जे गुरुगाँवमे गेल छी, हमर पता ओतऽ नौकरी करैए, तऽ ओ कहैए कि जे द्रोणाचार्यके जे मकान देल गेलनि, घर देल गेलनि, बचा देल गेलनि, ताहिसँ ओकर नाम गुरुगाँव छियै। तऽ हँ, गुरु गुरुगाँव। तऽ आब समयो अथी जी। अच्छा, खैर ठीक छै। हँ, तऽ एखुनका समयमे तैयो से मानि लिअ कि इंजीनियरिंगमे डॉक्टरमे तऽ हमरा सबके दुर्भाग्य अछि जे एगो दूगो छै नहि छै, आओर इंजीनियरिंगमे लऽ कऽ आओर इंश्योरेंसमे या बैंकिंग सर्विस वगैरहमे से एक से एक नाम कऽ रहल छै, आ इंजीनियर सभक संख्या बड्ड बढ़ि रहल छै। ई बात सबके खुशी अछि। आब यदि हम अंतिम वक्ता छी तऽ किछु सबके धन्यवाद दी जतेक आगंतुक लोक छथि। नहि नहि सर, सर सर, अध्यक्षीय बाकी छै एखन, अध्यक्ष अध्यक्षीय बाकी छै एखन। आ अहाँ गलती कहलहुँ, बाकी छैहे। तऽ हमरा एहि बातक प्रसन्नता अछि जे बहुत संस्था, नीक संस्थाके विद्वान सब ओहिठिना आबिके हमरा सबके बहुत लाभान्वित केलनि, आओर बार बार यदि ई मौका होते रहए तऽ गामक लेल भाग्य छियै, सौभाग्य छियै। आओर एतेक कहिके से हम बहुत बहुत धन्यवाद सर। अब अध्यक्षीय जे अपन संक्षिप्त अध्यक्षीय राखि कार्यक्रम के आगू बढ़ाबैत श्रीमान प्रोफेसर रामचंद्र मिश्र मधुकर। मिथिला भूमिक दुर्भाग्य एहन अइ जे 75 वर्षक उमेर आओर ई सर्दीसँ कंठे अवरुद्ध अछि। तथापि हिनका लोकनिक स्नेहसँ जुकाम सर्दी रहितो हम आयल छी, तैँ बेसी बजबासँ हम प्रायः अक्षम छी। सबसँ पहिने ई मिथिला भूमिक ई भखराइ गाँवके नमन करै छी, बाबाजीके नमन करै छी, एहि गामक लोकके नमन करै छी। ई ओ पुण्यभूमि अइ जतऽ लक्ष्मीनाथ गोसाई रिद्धि सिद्धिके प्राप्त कयलनि, महायोग बलके प्राप्त कयलनि आ समस्त मिथिले नहि योगीक संसार ब्रह्मनाथक शिष्य गोरखनाथक सम्प्रदायके सबसँ पैघ योगीश्वर सिद्ध भेला। ओ सिद्ध भूमि एहि भखराइके हम कोटि कोटि नमन करै छी। पहिने कहलहुँ जे आइ दुर्भाग्यवश कंठ अवरुद्ध हेबाक कारणे बहुत बजबासँ अक्षम छी, तैँ पुनः बाबाजीके आओर सब गण्यमान्य विद्वानके नमन करैत एहि भूमिके पुनः पुनः नमन करै छी। हमरा क्षमा प्रदान करब। पहिने हम कहिए हस्तक्षेप करै छी जे ई दू बेर ई दू बेर कैंसर सन बीमारीके पछाड़ि चुकल छै जो आ लक्ष्मीनाथ अखनो अनवरत लिखै छथि। लक्ष्मीनाथ कोने गोसाई पर एकटा खंड काव्यके रचना केने छथि। हम बकराइन निवासीसँ अनुरोध करबै जे ओ सब मिलके हिनकर एक खंड काव्यके लक्ष्मीनाथ गोसाईके प्रकाशित करा तर्पण अर्पित करै। हेलो, आब एहि तरहे एहि सत्रक समापन होइए और अगला सत्र काव्य संसार और राग संसार के श्री गणेश। ताहिसँ पहिने हमसब ओहो प्रक्रिया चलैत रहत। एकटा नृत्य अछि बाबाजी पर संत लक्ष्मीनाथ गोसाई जी के से लिखित प्रथम देव गुरुदेव जगत में, प्रथम देव गुरुदेव जगत में। तो मंच के नवका अध्यक्ष क्रम सेहो चलैत रहे, समय के बहुत अभाव अछि। काव्य संसार और राग संसार सत्रक अध्यक्षता कवि अमरनाथ झा जी करता। संगे हमर मुख्य अतिथि छथि हरसुआर हरलाखी से आयल आचार्य सुधीर कुमार झा जी। हुनका दुनू गोटा से आग्रह जे मंचस्थ होइत और संगे प्रथम देव गुरुदेव जगत में लक्ष्मीनाथ संत लक्ष्मीनाथ गोसाई, हमर नव सत्रक अध्यक्ष कवि अमरनाथ झा, मुख्य अतिथि आचार्य सुधीर झा जी श्रीमान मंचस्थ हुए। दोनों क्रम चलित रहे। कहीं जगह के खाली कर दी, जगह के खाली कर दी। प्रथम देव